हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ की दुनिया याद करे। ओते पैसा देने रहियै जे नीक सामान लिअ, ई लहियाला धनिया पत्ता लए लेलकै। की करै छै पैसा ई नहि करै छै, एकर थाह नहि लगैया हमरा। माय। आ इतना इतना ई बैगन ये लए माय। लेलकै। हँ। कहलियो कोना आबै छियौ हम घुमि कऽ गाँव। कतऽ जाइ छी? टोल पर जाइ छी, ओहि टोल पर, टिनही टोल पर। तू हरदम टोले पर घुमैत रहबी है ने। सुन तऽ, तोरा लिए काम छै कि ने घरमे हमरा? माय, कोन काम हम करबै एखन? की करबै हम? खाना बना दियौ? तऽ आँय? के बनेतै खाना? बनबै बुझी तू तू नहि छेने छी। छी तऽ हम खाना बनियै? तोरा सामान पैसा आइ देलियौ, वएह सड़ला सामान सब लेला, पैसा की करै छी तू? माय, जे सामान हमरा भेटलो से ला देलियौ। आब हम कथी करियौ? हम पैसा खा गेलियौ? 500-500 रुपैआ दै छौ। आगे बेटा छियै, पॉकेट खर्च होइ है कि नहि? तो एहन पॉकेट खर्चा तोही टा बेटा छी करे वाला हैं? ई सब चीज तू अदलहा सड़लहा पचलहा उठा लेली। मैं बसिया। दूगो ने चारि गो, एगो बेटा छियौ, एकलौता बेटा छियौ। तऽ की करबी पैसा जोगा के? की करबी? जते सारा संपत्ति हमरे ने होता है। एकटा बेटा छी तऽ तू की जहिना मन तो तहिना करबी? तऽ कहाँ कुछो करै छियौ। जाइ छियौ, हमरा लेट भऽ रहल है, बुझली? फेर एबो तऽ बात मुलाकात करबो। आँय, जाइ छियौ, फेर मिलबो, बाय। कोनो काम पर तऽ तू नहि जाइ छा, खाली टीड़ी फीसी भरि गाम। तब भरि गाम के लोग हमरा कहैत रहै कि जे एकर बेटा एक नंबर के खच्चर छै। हमरा कपा कोख में की जनमल तू? कते लेट भऽ गेलै, ठाढ़ भेल हेतै हमर इंतजारमे। फेर आइ जेबै तऽ बड्ड बात कहतै हमरा, लेकिन की करियै, हमर धिया पुता तते ने अरियाबऽ लगै छै ने। कते टाइम भऽ गेलै, एखन तक नहि हमर भौजी एलै हन आँय। ओना कऽ के कहलियै छल कि सबेरे सकाल आयब, हमर माय बाबू पीछे रहै लागल आ से एखन तक नहि एलै हन। एते देरसँ वेट कऽ रहल छी, कतहु था पता नहि है। हाँ। भौजी। देवर जी। कते टाइम अहाँ लगा दै छियै एकर? अहाँके तऽ पता यऽ, दूगो नन्ना मुन्ना जे छै टुनटुन्ना, ओकरो देख कऽ ने आबऽ पड़ै छै। अरे, तऽ ओकरा किया ने खिया पिया के ठोकि ठाकि के सुता दै छियै? धौर, जै जै दिन अहाँ सब मिलैके यात्रा बनबै छियै तै तै दिन ओ छोटकी नमा हमर तऽ तते कोनो लगै छै जे किछु कहैके नहि। ओकरे दोकानसँ बिस्किट नमन चूस सब आनि कऽ देलियै हन आ ओकरा फुसला कऽ सबके खेलै लए भेज देलियै हन, हम चलि गेलियै। एक बात पता है भौजी? पता नहीं अहाँ हमरा पर कोन जादू चला देली हन, अहाँके बिना हमरा एको अथी मने नहि लागैत रहैए। अच्छा। हँ। अहाँ तऽ एना कहै छी कि जेना हम अहाँके बगैर भरि नींद सुतै छी आ भरि थारी खाइ छी। नहि, से बात तऽ अहूँके नहि मन लागैत हत। देखै छियै, अहाँके खातिर तऽ हम अहाँके भैयाके बाहरसँ गाँव नहि आबऽ दै छी। जखनी कहलक जे हम गाँव आबै छी तऽ किछु ने किछु बहाना बना देली, एते ने नाटक कऽ देली जे ओ अपने कहलक जे ठीक छै, हम नहि आयब, अगिला महीना आयब, अगिला महीना आयब। अखन तक नहि आबऽ दै छी। आबहु नहि देबै। हँ। कोनो अहाँके घरवला के कोनो टेंशन छै जे अभी तऽ हम छेबे छी ने। घरवलाके बदला घरवला जब छैहे तऽ घरवलाके कोन जरूरत छै? आ ओहो कि ओकरासँ ज्यादे अहाँके प्यार दै छी, दुलार करै छी की? से तऽ दै छी, हर चीजसँ हमरा खुश रखने रहै छी। हम ऐसे करेंगे प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। तेहन प्यार करबै ने दुनू गोटा, इतिहास के पन्ना पर नाम लिखेतै दुनू गोटा के। लैला मजनू नहि? हाँ, अरे ले लो मजनू से बढ़ि के अहाँके प्यार करब आ बहुत जल्द अहाँके दुल्हन बना के अपना घर में लऽ चलब। सचमे? हम्म। हमरो पता छै, ताहि दुआरे अहाँ बियाह नहि करै छियै। आ जे दिन अहाँके अगर बियाह हैत ताहि दिन सोचि लियौ, हम जहर खा जायब अहाँके दरवाजा पर आबि कऽ। अरे, केहन बात कहै छी अहाँ? प्यार करै छी अहाँ से तऽ बियाहो हम अहीं से करब। अहाँके सिवा हमरा जिंदगी में कोई नहीं आ सकै है। आनबो आनैयो लए नहि सोचब अहाँ। ना। सुनू ने। की? चलै छी तऽ, छोरा सब कानैत हैत। अच्छा, ठीक है, जाओ, फिर काल्हि भेंट करब की? काल्हि की, साँझेमे मिलब। ठीक है। बाय। बाय। अरे, तोरा के सब हमरा के मन से तू खराब छे आ मंगला जे कर काकी। हाँ, मनसुखा। ओ, तोरे लग हम जाइ छले, तू तऽ रस्ते में भेटा गेली। हम जाइ छलियै, कनि हमरा काम छै की। हाँ हाँ हाँ, कहै छियै, तू अपना बेटा के किया ने समझाबै छी? ओ शनिचरी जे भौजी है गाँव में, तेकरा जे चोरी छुप के जे गुटर गु गुटर गु करे हो, से किया? रे मनसुखा, गमै छी जहिना अपना भेलो तेना लोगो बेटा के समझै छी। रे, हमर बेटा जिंदगी में एहन बात नहीं करते। 10 आदमी में हमें चले वाला आदमी, हमर बुढ़वा चले वाला आदमी। तोहर बेटा जिंदगी में नहीं करतो। ना। दूध के धोअल छौ कभी की? हाँ, दूध से धोअल छै। अच्छा अच्छा। चाहै छी गे कि जेना खानदान के तू डुमेली तेना चाहै छी एकरो डुमा दे। ओ जो, तऽ जो। बकते अब बकते तो घर काकी जो। कि के खानदान के डुबाबै छै आ के उगाबै छै गन, हमरा बात पे विश्वास नहीं होइ छौ ना? देखिए। एक दिन तोरा पता चलिए जेतौ, देखिए। रे मन सुखा, देखिए हमरा बेटा के कलंक नहीं लगा। हमर बेटा सब बेटा में एक बेटा गाम में निकलल छै, एकदम बढ़िया। बाप रे बाप, 100 बेटा में एक हाँ, बेटा। तऽ तब की? हाय रे बेटा रे बेटा, अब बेटा जे कुल में आग लगा रहल, दाग लगा रहल है, दाग एकरा कोई नहीं लगेने देखे रही गाम में, आग हम लगेने लगेने रही तऽ छलियै। तेना लोगो घर में चाय चगड़ाही लगा दी। तऽ हम कुमार छौरी जे के लगेने बजला से छलियै। बजला, आइ दिन से ई बात हमरा सामना में ई बात हमरा नहीं कह। हमर बेटा एहन नहीं छै। जो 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 जो। घर पर एक रति बैसै छी कि लोक सब कने हमरा एहिठाम चलऽ, कने ई पंचैती कऽ दहक, कने ओ पंचैती कऽ दहक। हाँ। हाँ हाँ, बाप रे बाप, कते पंचायती कनिया। करै छथिन से कुछ कहिए के ना। हमहूँ सब जानै छियै जे बड़ा पंचायती केने घुरै छथिन, पंचायतिया छथिन ना, ताहि दुआरे। है तोरा कथी भेला है? हमरा कहाँ हम कुछ अपना रास्ता से जा रहल छी तऽ अनेरो देख कऽ जे है से बड़बड़ा लगै छ। ई बात नहि भेलै, अनेरो बड़बड़ाय वाला बात नहि छै, बुझलखिन ना? हिनकर बेटा जे छन से ओ शनिचरी जे छथिन, हुनका से गुटुर गुटुर करे में बड़ मन लागै छै। हे, मुँह सम्हारि कऽ बात कर, नहि तऽ मुँह सौंसे लाठी मुँह में का हुराइ देबा हम। हे, बोला लाठी, ओ पुतहु छ, कान सँ। पुतहु जकाँ जे है से बात करे हाँ, कर। पुतहुए लेखा छै, ओ कान से लाठी खोचारथिन मुँह में, दोसरा के खोचारे छथिन तऽ ओ हमरा नहि सोचि लेथिन, बुझलखिन ना? हाथ में लाठी छनि तऽ हाथे में लऽ कऽ रखथिन, है। हमरा पर लाठी नहि देखाथिन। है, दोसरा के हमरा बेटी के ये पुतहु के हमरा एकटा कह। हाँ, हाँ, कथी? की कहलक शनिचरी संगे? तोरा हाँ, संगे नहि ने फसल छै तोरा संगे आइ। हाँ, से हमरा संगे हम तऽ झाँटि देबै, हमरा संगे तऽ झाँटि फँसै लए। देबै। हमरा से नहि जे हम जाब ओकरा जरा फँसै लए। हम- दोसरा के सुनते, दोसरा के बेटी के, दोसरा के बेटा के धार पकड़ कऽ के बियाह करा दै छथिन। हाँ, ओतऽ देखलियै, हाँ, फलाना जगह पकड़लियै, मनसुखा के इएह ने करा दै छै, जबरदस्ती बियाह करै है, छथिन, पकड़ै कथी लए। केलकै, कथी केलकै जे हमर बेटा? से तऽ पता छै कथी, हुनका संगे तऽ हम कहि देलियै एके बेर जे दोसरा छौरी मऊ के छेड़खानी करब, हिनकर बेटा बड़ तेज आ दोसरा घर में पंचायती करला बड़ तेज छथिन। हमर हाँ, तऽ बेटा? की? आँय? केकर बेटा? ए, गाँव घर के बेटा? गाम में के ओहन सुन्नर लड़की छै जकरा पाछू हमर बेटा मरतै? आँय? सुन्दर छै चाहे छुछुन्नर छै, चाहे नीक छै खराब छै, अपना घर में छै, लेकिन हुनकरे पर तऽ मरै छनि बेटा। ए, फेर कहै छियह, अंट संट बात बड बर्दाश्त कऽ लेलियह। तोँ सब चाहै छह हाँ। जे ई बुढ़वा के इज्जत प्रतिष्ठा चलि जाय, गाम में कतौ उठनाइ बैठनाइ नहि होय, पर पंचैती में बुढ़वा, कियाकि बुढ़वा तऽ एकदम सही पंचैती करै छै। हाँ, आँय? हाँ। आ छौड़ा छौड़ी के जे देखतै, हाँ। आँय, तऽ पकड़ि कऽ बियाह नहि करा तऽ देतै? सहिए बात छै ना, तऽ हिनकर इज्जत बहुते छनि तऽ इज्जत आइ ने काल्हि मट्टी में मिलबे करथिन, बुझलखिन ना? अरे जा ना। हम कहि देलियनि तऽ नहि कुछ इज्जत विश्वास में छै। मिलतै। तऽ जा ना, कहलकै बात जे लोग अपन टेटर देखलक ने आ दोसर के कहऽ लागल। हाँ, तऽ वएह तऽ आबि गेल, पोल तऽ हे, खुले छथिन। हमरा बेटा सन एहि गाम में ककर बेटा, ककर बेटा, ककरो बेटा नहि। हिनकर सनक आँय? बेटा तऽ भगवान सबके दे जे घरे घरे घुस। हाँ, घरे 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 घुस। घुसे। हाँ, एक दिन तोरा घर में घुस जेतौ। हमरा जा। घर में घुसतन तऽ हम टांगरे हे, काट जा। देबनि। कहथिन हमरा घर में आबै ले। कहलकै जे एहन बात किया बजलक? हैं, हमर मंगला तऽ ओहन नहि अछि, कते सैतल मंगला अछि। हैं, बुझि गेलियै, बुझि गेलियै, हमर जे गाममे मान प्रतिष्ठा अछि ताहि दुआरे सब जरैए, जरै छै तऽ जरत। My गे my, कतऽ चलि जाइ है बुढ़िया? My गे। हाँ, की बात? येला बिल टहल का येला। कहले कि भूख लागल, लेकिन खाना देना। देखी कुकर सीटी मारे, कथी चढ़े? अखनी ओहिना चढ़ेबे केलिए, ओहिना सीटी मारे छै। तोरा सब दिन के लेट के खाना बनावे के आदत लागले रह गेलो। एने सुन। आँय? मंगला, तोरा जेहन छली तेहन तू आब नहीं रहली। तोरा हजूरी पर दै छलियो तुरंत खाना, तुरंत जे कहै छली से दै छलियो। हाँ। लेकिन तोहर गलत काम सब करऽ लगली आब। बुढ़िया तू बता भऽ गेल कि तोर दिमाग में सड़ गेलो बुढ़िया? ना, हमर दिमाग आँय? नहि कि कोई सड़ कुछ गेलै। कहलको तोरा कान फूकि देलको हुआ? तो हाँ, जेहन छला हमर बेटा तेहन तू आब नहीं रहली। तू बाप के आब नाक कटबै ले तू चाहै छी, बाप के धसबै ले। गे, एहन हम कोनो काज नहि करै छियै जैसे हमर बाप के पगड़ी नीचा गिरतै, बुझली ने? तोरा हमरा पर विश्वास नहि छौ, भरोसा नहि छौ? कोई हमरा बारे में कुछ कहलको हन? लोग झूठे बात कहै छै। के? तोरा कोनो बात देखलको कोई नजर से तब ने हमरा कहलकै रास्ता पेड़ा में। कोन बात कहलको अखन तक हम बात समझलिए नहि। अच्छा ने सुन तऽ, ओकरा पुतहु से ओ सनेचरी से तोरा कोन लटबा, कोन संबंधी? हमरा ओकरा से कथी लाट पाट रहतै रे, कथी रहतै गे? तू कथी लए ओकरा लग जाइ छी? ओकरा लग हम कथी लए जेबै गे? तू बता भऽ गेलै कि तोर दिमाग बता, खराब हम भऽ गेल नहि हन? भेलियै। अब तोरा पर हमरा विश्वास उठि गेल। गे गाँव घर के भजाइ रहतै तऽ रास्ता पेरा मिलै है तऽ कहीं कनि हाँ हाँ ही ही कऽ लै छियै, लेकिन एहन कोनो बात नहि छै हमरा ओकरा बीच में, बुझली? ओ हमरा कहला मनसुखा तोहर बेटा दिन राति रहै छौ ओकरा लग, ओ सार सनेचरी लग। ओ सार मनसुखा कहलको हन? हाँ। ओ सार अपने बारा करम से कहलकै, भरल तोहर है। बेटा जान गमा देने छौ ओकरा खातिर, प्राण गमा देने छौ। गे ओ ओनाहिते बजे, ओ सार ओ अपने खराब है ना, उधर के बियाह कलकै ना, तू चाहे छै कि हमरो फंसा दी। ओकरा तऽ खुदे घर में इज्जत प्रतिष्ठा छै ने, तू चाहे छै जे एकरो नाक कान कटा दी। एहन कोनो बात नहि छै, बुझली? देखी झूठो बाबू, के नौटंकी करै छै। बाप चलै छौ 10 आदमी में पंचायती में, हम 10टा महिला में चले वाला बोले वाला लोग, आ हमरा सुनि कऽ हमरा आइ दिमाग हमर खराब गरम भए गेल छौ। गे उहे चाहे छै अपना बाबू के इज्जत छै ने, तो चाहे छै कि नीलाम कऽ दी, ओकरा घिना दी। हम घिनाल छी तऽ ओकरो नीचा करबा दी, लेकिन एहन कोनो बात नहि छै। तोरा हमरा पर विश्वास नहि छौ, भरोसा नहि छौ? हमरा एको रत्ती तोरा पर विश्वास नहि। देखी, एते देखी। दिना हमरा कहाँ कहै छलै कोइ, आ रास्ता पेड़ामे हमरा एकदम ठाठ से हमरा मनसुखा कहै छल, एकदम शान से कहै छलै हमरा। जब तू मैं छी तोरा नहीं विश्वास हो तो तोरा हम कथी समझे? जो तोरा जे मन में सोचे के जो सोच, आ खाना पीना बनी हा खो अपन, जो। तोरा नहीं खाना भेटतो ये हाँ, जो। घर में, नहीं तोरा घर में रह देबो। बेटा छी बेटा जकाँ रह, नहीं तो बेटा छी बुझ जाही, बाप यदि सुनि लेलको तऽ सर्दी आ गर्मी तोरा निकालि देतौ। जहिया से ई टीवी आ मोबाइल भेलैया तहिया से छौड़ा छौड़ी भागऽ के एकटा लगैया कि हवा बहि गेल छै। बाबू कतऽ गेल छलह? हम तऽ गेल छलियै पंचैती करै लए। हाँ। हाँ। की छौड़ा भेलै से? छौड़ी वाला मैटर छलै हे, ओहीमे गेल छलियै। आ तोँ कतऽसँ अबै छी, कोन पंचैती कऽ कऽ? हम तऽ गेल छलियै खेत देखै लए, खेत देख के एलियै हँ। तोँ गेल छली खेत देखै लए? हाँ, जंगल बहुत दिन भऽ गेल छलै खेतमे, तऽ उहे कहलियै देखै लए, जन लगा के कहीं ओकरा पूर्वे साफ में- उफ करबा दितियै। अरे सूरज पूर्वे में उगल छै ने बाबू? आ कि पूर्वे में उगल आ कि है। दक्षिण में? अरे जे भरि भरि थारी खाइ छै, एकदम सूट बूट झाड़ि कऽ चश्मा लगा कऽ आ निकलि जाइ छै घुमै टहलै लए, से आइ खेत देखै लए? कि तोरा मन की खेत पथार नहि देखियै? आँय, तू मरि जेबह तऽ ओकर जिम्मेवारी के लेतै? हमही ने लेबै? देखभाल हमही ने करबै कि तू करबह? अच्छा अच्छा, तऽ की की सब देखली खेतमे? उहे देखलियै सरसो आर पाकि गेल है, कहलियै कि उखड़बा दितियै जन बन लगा के। अच्छा। आओर कथी करबै एखन? आ शनिचरी नहि छलौ हँ खेतमे? बता उता भऽ गेलन हो। आ तोरा बूढ़ा बुढ़िया के दिमाग में सनकि गेल हन? दिमाग में कथी चले है तोरा दुनू के? उल्टा सीधा खाली बात सब बजैत रह। अगना में गेलियै खाना खाय ले तऽ उ बुढ़िया उल्टा सीधा बात बज, आब तो रास्ता पर तऽ तू उल्टा सीधा बात बजै छह। रे तोरा हमरा पर बाप, विश्वास नहि छह? सुन, बाप छियौ, जन्मेने छियौ तोरा। एकटा बात कहै छियौ, आगि लगै छै ने तखने धुआँ होइ छै, आ बिना आगिके धुआँ नहि होइ छै। कखनो कखनो जबरदस्तियो धुआं उड़ायल जाइ छै, बुझलह? अच्छा। आगि लगायल जाइ छै। आ एहन कोनो बात नहि छै बौआ। जेहन तू सोचि रहल छह। हम बुझै छियै कने कने हमरा ई बात पर जे छै ने, हँ, कि गाममे पंचैती करै छियै, लोक हमरा इज्जत करैए, आँय, एहि 5 कोसी 10 कोसीमे लोग हमरा इज्जत करैए, ताहि लऽ कऽ लोक जरैए। जहिया पता चलि गेलौ ने तऽ ई नहि बुझू एकटा बेटा छै। बाबू, एहन कोनो बात नहि छै। तोहर बेटा छियै, तू हमर बाप छह, तोरा हमरा पर विश्वास नहि होइ छह? आँय, हम एहन कोनो काम नहि करबै जैसे तोहर पाग नीचा उतर, तोहर नाक कान करतह। हाँ, तऽ से मोन रखिए, नहि तऽ हाँ। बिसरि देबौ जे बेटा छै। खुंडी खुंडी सर काटि देबो तोरा। फेर देख, फेर देख। काटि देबो। एगो बेटा छियै एकलौता, बुझलह ने? जादे हिरिंग बिरिंग नहि करऽ। आ नहि बियाह करऽ के छौ से खुलि कऽ कहि देबौ। बाबू, अखन किया बियाह कर? अखन हमर उमरे नहि भेलै तऽ बियाह कथी करबै? ठीक है, हम चलै छी अखन। बुझक्का घंटी बुढ़वा के कहलियै ई बात सब तऽ त्रीख लागि गेल छै। अपन बेटा करत मीठ आ दोसर के बेटा करत तीत, की नहि? भौजी। हाँ मनसुखा। हाँ हाँ। कतऽ जाइ छी? कतऽ की जायब, देखै छियै गाँवमे की सब चलि रहलै हन, तऽ देखबे करै छियै ने बैस। से तऽ हमहूँ देखै छियै बौआ, गाँवमे की सब भऽ रहल छै से तऽ हमरो पता यऽ, अहूँके घंटी पता यऽ। बुढ़वा, घंटी बुढ़वा हमरा बेरमे धार पकड़िके करची लऽ कऽ मारलक, पंचायती बैठेलक, आ पंचायतीमे उठी बैठी करबाके आवलक कि जे विवाह करबा देलक सबके सामनेमे। आ ओकर बेटा जे करि रहलै हन से ओकरा नजर नहि अबै छै। ए नजर नहि। नजर आबै होतै केना नहि, हम कहबे केलियै घंटी बुढ़वा के, कोनो नहि कहलियै से वाला बात नहि छै। हमहूँ ओकरा घंटी बुढ़वा के घरवाली के कहलियै, मंगला के माय के। तऽ सएह बुझियौ, अहूँ कहलियै हमहूँ कहलियै, तऽ ओकरा पता नहि छै, लेकिन दबा के रखने छै घरमे, पोल नहि खोलै छै। नहीं नहीं, अपना बुझलियै? अपना बेरिया में आवे है ना तो चाहे कि केना तो छुपा के रखू, इज्जत नीलाम नहीं भ जाए आ दूसरा के इज्जत इज्जते नहीं। ओनाहिते हम तऽ हेतै। आइ छोड़बै ने, एहि बात तऽ छोड़बै एहि ने। बात छै ना जे अहाँ जेना होय तेना, जेना अहाँके बियाह करे लगतै तेना अहाँ करब ना। हम वएह अहाँके सोचते पावर छियै, छै। वएह करबेबे करबै, नहि होतै तऽ पूरा पंचायती बैठेबे आ तब बुढ़वाके बेइज्जती करबै कि बड़ा गामा बनै छ न, पंचायतिया बनै छ न, आब तोहर बेटा जे करै छ न कि ओकरा पड़ल हब, अपन केलक तऽ बड़ नीक आ दोसर केलक तऽ बड़ खराब। तऽ ओ गामा की बनतै, इज्जत तऽ जा रहल छै मिट्टी में। देखियौ ने, खाली देखैत रहियौ ने केहन छै एकदम सब, बाप रे कहतै की जे नहीं हमरा चले जेबै, जेनाहिते हमरा विवाह करबेलकै छल ना तेनाहिते ओ ओकरा ई जे भौजी है ना तकरा हाथ करबेबै विवाह। करबाउ ना, काल्हि करबेबे करबाउ, करबै हम। करबाउ जे हमरो सबके मन चुप नहि बैठे वाला छियै। ठीक छै, जाउ अहाँ। हाँ। बिना टेंशन नहि लेल करू आ जते जल्दी हुए ओते जल्दी अहाँ काम करब। आ नहि तऽ जेना तऽ हमरा अथी 50,000 लेलकै हन फाइन पंचायतीमे, हाँ। आ कहलकै कि तोरा दिए पड़तौ एहन गलत काम के लिए ना, ओकरो से करबै तूहू 50,000 में जमा करक आ बेटाके विवाह करक ओहि मौगीसँ। हाँ हाँ, ओ तऽ नीके छोड़बै नहि हम। बढ़िआँ छै, हमरो आरके मन खुश भऽ जेतै तखन एहि बुढ़बाके पता चलतै जे केहन हमर बेटा छै। बाप रे बाप, सबसँ सुन्दर दुनिया पृथ्वीमे एकरे बेटा छै, आओर तऽ केकरो छै नहि। दूसनामे कते तेज छै ई बुढ़बा, बाप रे बाप, कहियो दुनियामे नहि देखली छल जे ई दूसना आर प्रदूषणा प्रदूषणा छै, अनका के दूस आ अपना ठूस। कतऽ रहि गेलै पता नहि। आन दिन हम ओकरा इंतजार करबै छलियै, आइ ओ हमरा करा रहल छै। कोइ बात नहि, आइ आबऽ दै छियै, तकर बाद एकर क्लास लेबै। कते कालसँ ओ खड़ा छै। आबि गेली? एलियै। हाँ। एते किया लेट लगा दै छियै? अरे की कहै छी, पूरा गाँवमे हल्ला भऽ गेलै हमरा अहाँ बारेमे। हल्ला भऽ गेलै? हाँ, हमरा जेन्नी चलै छी तेन्नी लोग घरो हमर बाबुओ हमर मायो कहै छै तू शनिचरी से प्यार करै छी, फलामाके बहू से तू प्यार मोहब्बत करै छी, बुझलियै? सब दिसन सब हमरा अथी करै है। प्यार मोहब्बत लोक करै छै तऽ लोक जानबे करै छै ने। आँय, अगर जानिए कऽ लोक की करतै? अहाँ हम राजी छियै तऽ कोइ अगर किछु कहैए तऽ हम कहियौ हँ, हमरा तऽ कहै छै, हम कहै छियै हँ करै छियै, की भऽ गेलै? अहाँ नहि समझै छी, अहाँ शादीशुदा छियै, अहाँके पास दूगो बच्चा है, हम काँच कुमार छियै। अगर हमरा बारेमे पता चलतै तऽ हमर बियाह शादी होतै दोसर जगह। आ ओनाहितो हमर बाबूके देखै छी कते नाम है, 20 कोसमे हमर बाबूके नाम चलै, पंचैतिया है, पूरा गाँव घरके पंचैती करै लए हमर बाबू जाइ छै। कोनो काण्ड होइ छै तऽ हमर बाबू सबसँ आगे रहै छै। अहाँ की कहलियै अभी? अहाँके बियाह शादी? अहाँ तऽ हमरासँ कहै छलियै ने जे बियाह करबै। आँय देखू, ओनाहिते लोकके होश हवास नहि रहै छै तऽ किछु से किछु बाजि दै छै, बुझलियै? जोशमे किछु से किछु कहि दै छै, होश खो दै छै। लेकिन हम तऽ एतने कहब कि आइ भरि जे मिलैके है मिल लिअ, आइके बाद हमरा अहाँसँ कोनो रिश्ता नहि रहतै। अहाँ अपना घर, बस हम अपना घर। ई की बाजि रहल छी अहाँ? अपना घर आ अपना घर? हम सही कहि रहल छी ने? हमर इज्जत प्रतिष्ठा छै ने, हमर बापके इज्जत प्रतिष्ठा छै, नाम चलै छै। आँय सही कहि रहल छी अहाँ ने? जब लड़काके मन भरि जाइ छै ने एगोसँ तऽ दोसर खोजे पर ओ तैयार भऽ जाइ छै। चुपचाप और रहू। बदनाम औरत के देख करै छै। कथी चुपचाप रहू? अहाँ पर की भरोसा हम करू? जब अहाँ पति के छोड़ के जब हमरा से प्यार मोहब्बत कऽ सकै छी तऽ काल्हि हमरा से बियाह कर हमरा छोड़ के तेसरो लड़का से तऽ प्यार मोहब्बत अहाँ कऽ सकै छी ने? खबरदार, आँय? खबरदार जो जे अहाँ के मांग में सिंदूर भरलक, गला में मंगलसूत्र पहिनेलक, तेकर अहाँ भेबे नहि केलियै तऽ हमर कतऽ से हैब अहाँ? अखन उल्टा सीधा बात, प्यार के पाठ अखन हमरा हमरा- बनाबै छी। अखन ई पट्टी पढ़बै छी अहाँ? आँय, अखन पढ़बै छी तखन ने सुझल रहए कि जे हम केकरो और के छी। हम कुछो नहि जाइ छी, बस आइ के बाद मिलना जुलना बंद। अहाँ अपना घर, हम अपना घर। एना नहि छोड़ब, सेहो सोच लियौ। कथी? सेहो कथी सोच लियौ। कथी करबी तऽ? जब औरत के अगर अपन इज्जत गंवाबऽ आबै छै ने तऽ ओकर दोसर के इज्जतो एते लिया इज्जत के परवाह रहित ने तऽ अपना पति पर रहितियै, बुझलियै ने? अच्छा। दोसर छोरा सब साथे नहि मुँह मारती। हाँ तऽ दोसर संगे नहि मारलियै ने तऽ अहाँ हाँ। कान खोल के सुनि लिअ की? अगर आइ हमरा एना बर्बाद केलियै हन अहाँ हम्म। आ यहाँ के प्यार पर भरोसा कऽ कऽ आइ हम अपना पति के सही में धोखा देलियै अहाँ के खातिर, लेकिन अहाँ के अलावा हम केकरो और के नहीं देखने रहियै और तै प्यार के अहाँ हमरा ई सिला दै छियै। अगर हम चाहि लेब ना तऽ अहाँके जिंदगी तबाह करि सकै छी, जिंदगी तबाह करि सकै छी। और एहि कदर करब ना जे केकरो ना मुँह देखाबै लायक रहबै आ नहि जिंदगी में जिए के लायक अहाँके हम छोड़ब। अहाँके जे करे के है से कऽ लिअ, बुझलियै ने? ओहिसँ हमरा कुछो फर्क पड़ै वाला नहि छै। आ शादीशुदा औरत के कोई प्यार मोहब्बत नहीं छै। शादीशुदा औरत के सिर्फ यूज करै छै आ छोड़ै छै, और कुछ कोनो बात नहीं छै। आइके बाद हम कहि देली, हमरा से मिलना जुलना बंद, आ हमर ख्याल अपना दिमाग से हटा लेब। कतऽ छियै मंगला? एला। हाँ, मंगला कतऽ छै? अखनियो हमरा सब लड़ि कऽ गेलै हँ, नहि टेरै छै हमरा। कथी लए लड़ि कऽ खाय लल्ला हे ई कर हे उ कर एना ओना भनसा नहि भेलो खाना नहि बनलो हमरा एकटा चीज बताबह बेटा जे हँ किछु किछु करै छ से तोरा बुझल छ कोइ उपरागो देलकऽ हँ देना छै हमरा सब बात कहलकै हमरा तोरो छ मालूम तोरा एहि तकर मतलब ई बात सच छै जाब जाब कोनो बात नहि होइ छै बिना कारणसँ कतहु टिटही लगै छै जरूर कोनो बात छै तब ने हमरा लोक कहलकै एते दिना लोक हमरा कहाँ कहै छलै आइ के कहलकै लोक एकर मतलब छै जे लोक जे कहि रहल छै से बात सही छै हँ सही छै जरूर हमर बेटाके गलती छै कोनो बात एते दिना कहै छल कोइ आइ के बजलै लोक छौड़ा हमरा भेटल छल आँय ओकरा पुछलियै तऽ सीधे कहलक कि नहि बात गलत छै तऽ हम बुझै छलियै कि गामके प्रतिष्ठित आदमी छी पंचायतीमे जाइ छी लेकिन ई छौड़ी मौगीवला चक्कर एकरा कहियासँ लागि गेल आँय ई शनिचरीके छै के छै शनिचरी हे ओकर पुतोहु नहि छै तोही तऽ अगुआ बनि कऽ केना छलह बियाह अगुआ बनि कऽ अगुआ बनि कऽ बियाह करऽ गेल रह ने तोही ने बियाह कए के लाबने छ अच्छा। ओही मौगी में छै ई। रामबिलसा के कनिया हाँ, बाप रामबिलसा रे के कनिया। बाप। आब एला दिमाग हमरा तऽ सर्दी गर्मी छै छ कतऽ छड़ा आ कहै छ ने गेलै ओना मात्र हमरा से लड़ि कऽ गेलै की इज्जत प्रतिष्ठा लए? की हे, ए, ए, हे, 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 ओना कतऽ छी घर मारे, मारे। एने या घर कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी आराम करे जाइ छी कतऽ कतऽ गेल रही सुना सुना घूमे फिरे गेल छलियै तू कने चलि जा पंडीजीके बजा के नेने आबो बुझलह हँ आ दिन तीन देख कऽ जे छै ने हँ हँ आ चल शनिचरी ओहिठाम साड़ी ताड़ी जे होइ छै छेकाके से दऽ देबै आ दुनूके बियाह करा देबै तोरा दुनू के दिमाग में खराब हो गेलन की कुछो से कुछो हमेशा तोहर बजल दिमाग है भूसी कसल छौ हमरा के दिमाग खराब नहीं अच्छा एहन भाषा तू किया बजै छी एहि दुआरे एहि तू दुआरे एहन बजै- काम के करै छी नहि नहि सुनू ने सुनू ने ई जे नुका चोरा कऽ जे छै भेँट करै छी हैं? बाप पूछै छौ तऽ तकरा आँखिमे जे हेतै धूल ढोकि दै छी हैं आ समाजके लोग ओहि दिन कहलियौ तऽ कते हमरा डाँटि ले तऽ बौआ रे जँ प्रेम करै छै हँ तऽ हम तऽ प्रेम करऽवलाके जबरदस्ती पकड़ि धकड़ि कऽ बियाह करा दै छियै तऽ लोको ने कहैया हैं तोही आ ने कि पंच दुनूके में जे करबै छला बियाह हैं? लोक के आइ तोरा ए, बेटा के मन लोग करे मन सुखा के पकड़ि कऽ करेलियै ने करेला ना हैं? आइ तोरा बेटा के लोग करे तो आँय? आइ नाक कटा तऽ ताहि सब ताहिसँ चिकन छै कि बौआ रे ई जे मुँह मारै छै गाछीमे वृक्षीमे एम्हर एम्हर से बियाह कऽ दै छौ घरमे पुतोहु रहतै हमर हम पुतोहु मानि लेबै ओकरासँ तलाक दिया दियै बाबू एहन कोनो बात नहि छै ओ हमरा अपना बसमे केने छलै बुझलह पता नहि कथी खिया देने छलै कथी पढ़ा देने छलै ओ अपना बसमे केने छलै देखा ई हमरा जंतर देने छलै आ ई जंतर जहिया से पहिनले छलै तहिया से हमरा दिमाग नहि काज करै छलै देख, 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 तहिया से देख, काज करै छलै हैया देखा आला ए मौगी दाना छै हमरा एकरा। मति मारि लेने छलै मति मारि देने छै कथी करै हैया छलै से। जंतर नून पड़ि के खिया के हैया देखै छ जंतर देने छै एकरा मने फेक ओहि जंतर के लेकिन आइ के बाद आब ओकरा से हम नहि जेबै मिल गेला बाबू भेंट करै ला हम नहि जेबै ओकरा मना कऽ देलियै बुझलह मंगला सही बजै छै सही सही कहै बजै छै तोहर क्रिया खाइ छियौ मैं तोहर क्रिया खाइ छियौ ओकर आइ के बाद ओकरा से भेंट करे नहि जेबै ओकरा हम समझा बुझा कान देलियै पकड़ता ऐसे ओकरा हम प्रेम नहि कान करबै पकड़ै छियौ आइ के बाद तोहर ओकरा से- शपथ खा लेलका हमर शपथ खा लेलकै रे बौआ देखी धन सम्पति जे छै ने लोकके अरदलहा जे छै से खतम भऽ जाइ छै इज्जत प्रतिष्ठा एक बेर बौआ खतम भऽ गेलौ आ हँ माटि में मिल जेबही तऽ कतबो सम्पति खर्च करबी ने इज्जत प्रतिष्ठा नहि कमेबही सब नादला हे रहबही से बात तऽ तू ठीके कहै छह बाबू एक बेर जब इज्जत चलि जाइ छै तऽ दोबारा बनबै में बहुत लोक मेहनत हमरा लागै छै। बजायत आबै कतहु छै। पंचायती करै लए कतहु बजायत अच्छा ठीक है बाबू अब गलती भऽ गेलै आइके बाद एहन गलती नहि होतै तोरा हमरा पर विश्वास आ भरोसा आइके बाद हम ओकरा से ओकरा बारे में सुनबो नहि करबा 10टा महिला आबै छै साँझ भोर माँ आ नहि- बाबू कतऽ गेलै हमर पंचायती छै करै लए रे कनियो इज्जत राखी बाप के 50 आदमी में बोले वाला बैठे वाला लोग हमरा तऽ होइए जे कोनो जन्मके धर्म केने छलियै जे लोक हमरा दरवाजा पर अबैए आ जकरा कहि दै एक बेर ए कतबो कलामी आदमी गाममे छै एक बेर हमरा आँखि उठा कऽ नहि देखैए हैं अच्छा ठीक है बाबू आब एहन गलती नहि हेतै आब जे भेलै से भेलै बुझलह देखी आज से तू ओकरा नहि। अंगना में प्यार नहीं दही सुना हम नहीं देबै भऽ सकै तऽ कोनो बढ़िआँ लड़की देखिए हमरा शादी बियाह कऽ दे बियाह तऽ बेटा छियै तऽ करबे करबै हाँ तऽ बस कऽ दे आइके बाद हमरा से कोनो गलती नहि हो एने सुनल धिये पूछे छियै बनरा गेलै बुझलह आब बेसी हल्ला डंगा नहि कर ई आब दिमाग एकरा खुलि गेलै आब दिमाग खुजि गेल ने जते जल्दी होय एकर जल्दी बियाह हम करबै देखै आब। छियै कोनो लड़की के हाँ। देखऽ जे छै ने आ एकर बियाह 10 टा के बियाह तू करबै छ अपना बेटा के नहि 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 जल्दी खोजि कऽ ठीक, ठीक, एकरा बियाह ठीक। कए दही शांत एकरा- कर। एकरा पेड़ा पर कऽ फेकाबै छ लाबन फेकै। ई फेकाबै छ पेड़ा।